ये हाँ भौजी। लुखिया कते अहाँ के ढील फर गेल हवा। ये भौजी, हम अपन नानी घरे गेल रही ने, तो हमर नानी कहल कि सब नहीं उपटाबे पड़ी, सब हीरा मोती होई है। ए हीरा मोती है त धान बनाए में छै। ए कथी है घर में, कथी अहाँ सब घर में लागल छियै? कुछो ना ढील। गई गई बैग लगे जाता। बैग? ये हम राइते पैक कर दिल, बैग लगे ना। बैग लेके कहाँ जबै से? अहाँ के कहि दू, अहाँ के कहि दू। पूछ लिए। कैला पूछब अहाँ? ला भैया। खाली 3-4 दिन हमर बकरा खाना ना बनाए। कैला ना बनाम से? झाड़ा फेर जाइ छी, चलब। कहू ना कहाँ जाइ छी? जतरा बिगाड़ी तू सर, कहाँ जाइ छी से कहाँ कहि दू? अहाँ के कहि देबी तब तो बाते आउट हो जतै। हो भैया, तू नहीं कहबा, कहूं जे बड़का भैया फोन करके भौजी पर अब बोल। बड़का भैया के सार हम एके झापड़ में बनाबो, सार के नतनी। आइए अहाँ अपना नाना के अपने गाड़ी पड़े छी, अहाँ के नाना अहाँ के सार हबे से। हाँ भैया, कह देबो तो ठीके बात रहती ने, तब नहीं हमरा सुन के मालूम रहते जे भैया गेली ओहि जगह पर। हाँ नहीं तोरा सबके जरूरी जाने के कि हम कतऽ जाइ छी, बुझले कि नहीं? जतबे कजू ओतबे कर। 3-4 दिन हमर बकरा खाना ना बने तो ना बने, आ बनेबे आ जियान होते आ गाड़ी बात सुनबे से तू जान। ये बुझली हम लोग सब हम जाड़ ठार में कमा के अपना घरे अबी, आ यहाँ हो जाइ छी बाहर कि दू तू तीन दिन। चुप सर के नतनी भर भर बजै छै तू, हमरा ज्ञान दै छै तू। हमर बात अहाँ के तीते लगी। तोहर बात कथी, तोहर मुँहे तीत लगी हमरा। हाँ जा, तोरा ला खाना नहीं बनेबो। चुप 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 के चुप के। देखो ना भौजी के नाम कह, हम बड़का भैया के कह देबो। कथी? बाबा। बड़का भैया के तोर सारू के? बड़का भैया तोर सारू के, तोर सारू बड़का भैया। चुप या चुप। सार के नतनी बड़का भैया के धमकी देने तब सीधे हम कल हम अलगा देबो हम। ये जाओ वहाँ बैठो, बैठो लुकिया। एक नंबर के कोनी बानी तन हाथे में लगवा धो लेते। ये लुकिया चुपू, ओकरा से मुँहे लगना बेकार है। हाँ नहीं कह दो हम कभी भैया तो लगते कोनी बानी तो। छोड़ दियो, रह दो। रे गौरा रे, हमरो ला चाय मंगा दे दे, चाय पीला हमरा कते दिन भऽ गेल। तोरा दिमाग नहीं है? चाय पीबा जे चीनी बढ़ जातो तो फिर हॉस्पिटल जाए के, चाहे एतेक मोट पैसा कहाँ से लगाबो तोरा? दूरे गदा, चीनी बढ़ू और जे बढ़ू, हमरा एक कप मंगा दे, अब नहीं रह सकबो ज्यादा दिन हम चाय बिना। नहीं बुझवा तू हमर बात, बुझवा कि नहीं बुझवा? अभी शुगर है चीनी है, तनका दिन के बाद बाबा सिर हो जते, तब पर बाबा सिर हो जते की होते इलाज करते। बाबू सुनो के ना एगो बात कहै छी। हाँ कनिया कह न, कथी कहै छै कह न। हमरा नहिरा से हमर दोस्त माई के बेटा आबे है, तो हम कहले। हम बुझ गेलिए, हमरा नहीं कह न, जे कह कि से छाड़ा के कह न। ये कहलिए हम भैया आबे है। त की भ गेलै अभी? त आब कर कुटुम हम भेली त हमरा वहाँ नहीं अती त केकरा वहाँ जतै? त कथी कहला चाचा नहीं बुझै छियै? कहब तब न खोल के। माउस आनि दियौ ने। ए माउस, अच्छा कोई बात नहीं, हम जाइ छी। हाँ, 1 किलो से भ जतै, 1 किलो मुर्गा के माउस लेने। ये मुर्गा माउस नहीं खाई भैया, खांसी के माउस भैया के फेवरेट है। कोई बात नहीं, उ बेर बेर आती हमरा यहाँ, आय जाइ छी खसिए के माउस लेने अबै। आनि देबै? हाँ भ गेली, ठीक है। हाँ त गार्जियन बाबू, बाबू हो बाबू। कथी कह न। अब एकर अथी अबै छी, भैया आबै छी की त माउस लाबे जाय के छलै, ओ खसी के, त पैसा देतू तब न। पैसा देखै छी रुक रे, 1000 रुपया लाबा। भऽ जेतै से नहि? भ जतै। त अहाँ अब अथी प्याज त्याज सब काट के रखले रहू। ए, बढ़िया वाला चाय माउस खत्म लिए। भइल। ठीक है जल्दी आइब। फिल्ला वाला बढ़िया वाला लिए जो। फिल्ला वाला ना, छिल्ला वाला ले ले अबै छी। जल्दी आइब। कनिया तारा चलि गेली, एक कप चाय हमरा दादा ने कनिका पी लीती। बाबू नहीं हेतै चाय ताय पीनाइ, बीमारी अब शुगर के। कोई नहीं बात बुझिए, हम कथी करू, धूपे तकै छी, बड़ बढ़िया धूप तापि लै छी आराम से, आ बहुत दिन के बाद रौदा उगलैया। ओकरा से पूछिए कोई मिलो न रहल। क्या हो भाई साहब? हाँ हाँ। सुना ना। तो कहू। कहलिए हाँ, हम बाहर से एलिए की। अच्छा तो हम की कर सकी छी? हो भाई साहब, करे के तो बहुत कुछ कर सकी छ तू, लेकिन खाली हमरा तू आता पता बता दा कि पिरारी पछियारी टोल कोन दके जबै? पछियारी टोल पिरारी? हाँ। ई रास्ता सीधा पकड़ू, यहाँ ज्यादा आगा चले लिया। ए। यहाँ से ई पकड़ू आ सीधा ओहि कति निकल जाए, अहूँ तो नहीं चल जाए लेकिन लेट भ जाए। देखू, लेकिन आइ अहाँ जे नहीं मिलती तो हम तो दोसर रास्ता पकड़ लीती। अहूँ तो नहीं चल, लेकिन केकरा घरे जाए के हवा? हे अब भाई साहब, अब अहाँ मिल गेली तो की कहू, हे हम अपन दिल के रानी घरे जबै। ओहो, लव वाला प्रॉब्लम। हाँ हाँ, आ की कहू, व्याकुल है की हमर जान, आ हमहूँ ओकरा से भेटे के लागे व्याकुल छियै। तब ये हम व्याकुल ही तो शादी कैला न कलै छी दुनू कोई। ओ भाई साहब, हम शादी ओकरा से नहीं कर सकै छियै। ओकर शादी भऽ गेलै, ओना हम कुमारे छी की, लेकिन प्यार कहली ना, अपना घरवाला से बेसी प्यार अखनो हमरा से करी, हमहूँ बड़ करै छियै। आ मौका जे ओ देते ना तऽ ईमानदारी कहै छियौ, जाने बेटा भगवान, अखनो ओकरा हम सेनुरा देबै। एहन एहन बात सब हमरा, लेकिन एगो चीज ओकर घर वाला ओकरा नहीं कुछो कहै छै। घर वाला के उल्लू बना दे रे। ए, लेकिन एगो चीज है, घर वाला बहलोल है। हाँ, बहुत एहन एहन जनी जात सबके कीड़ा पड़ी छै, बुझल। भाई हो, कीड़ा तो वही सार के पड़तै जे हमर गर्लफ्रेंड से बियाह कर ले। हम सार के तो हम कहै छी जिंदगी नरक हो गेल होती जे ओकरा से शादी कैल होती। वो सार के जिंदगी नरक हो चाहे कुछो है, लेकिन हमरा से बड़ प्यार करी दुआरे हम बड़ खुश छियै। ओकरे से जाइ छी भेंट करे। ए भाई, सबसे पहले तो ओकरो से बेसी तोरा धन्यवाद दै छियौ कि हमरा जानू के आता पता बता देला। अही तक चल जियै। हाँ, अही तक हमहूँ जाइ छी ओहि भर, चलू। ए तो चला ना, बता दिया, चलो चलो। जा जा, एमहर नहीं, ई पकड़ के सीधा चल जा, वही टोल में पुग जा। ए ये रास्ता है। और बहुत बहुत धन्यवाद भाई। अच्छा, अब सब मौका जब मिलती ना तो कहियो तो चाय पानी हमरा तरफ से। अच्छा, नसीब में होती तो मिलबे करब। बड़ नीक आदमी है। चलो ना ये नंदिनी, जल्दी जल्दी कते रस रस चल लगा दे, लगाओ निमन जगह के। सुनू ना, कथी भेल? अही गांव में घर है? हाँ, इहे घर है हमर। कहलिए अही गांव के यहाँ बेटी छी कि पुतोह? पुतोह छियै। पुतोह छियै? हाँ। कहलिए रचना नाम के लड़के के चिन्है छियै? रचना के? अथी मणिपुर है, बियाह भेलियै गांव में। मणिपुर? हाँ। मणिपुर के चिन्है छियै? नहीं भौजी, हम तो नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छी बौआ मणिपुर के? नहीं चिन्है छी ना। ए 2 साल भेलियै बियाह भेला। ये 2 साल हो, 3 साल नहीं चिन्है छी मणिपुर के कोनो आदमी के। पिरारी पछियारी टोल ये है? पिरारी पछियारी, हाँ ये है। रुकू त देखियौ त, इहे फोटो है, एकरा चिन्है छियै? ये करा? हाँ? ये आई साइड घर है। हाँ, एकरे दिया पूछू कौन साइड? ये आई तन जाबी त भेट जाय। बैग गिरला उठाला। ना ई किनका अथी भ गेलियै। आई ये उ के हब अहाँ के? उ ए उ कर कुटुम है। कर कुटुम? हाँ, कुटुम होतै। आ त कुटुम के घर नहीं था रहे है? नहीं था है, बहुते दिन पे आयल छियै। आई तक जबै? हाँ, ये दो। होती बहुत बहुत धन्यवाद अहाँ के। हाँ जाओ। नया नया आयल ये भौजी, तोरा नहीं था चल घर आर। हाँ ये नंदिनी बुझाइ नया नया आयल हो, बता तो देलिए नहीं। हाँ चलो अपना सब चलो। रखन ये लोटा दादा घर में हम जाइ छी, माल घर में पोरा ले लिए कुट्टी काट के आ माल डाल के धर देबै। देखै छै धूपे में काटि लेबै ना तो ठीक रहतै, ना तो बड़ जाड़ लगते रहे हमरा। होते तू जा घर में जा, जाइ छी आराम से। नमस्कार। खुश रह, खुश रह। अथी मणिपुर के जे शादी भेली तकर घर ये है? हाँ ये बौआ, कहने छलै कि हमरा नैहरा से हमर भाई आबि रहल है के। से से कहने छला? हाँ, मणिपुर वाली कन्या आबू ने, एलै भाई एलै नैहरा से। अब बढ़िया जगह ल जाओ घर में आ अच्छा से स्वागत करते। ई नहीं कंप्लेन आवत है कि छदिया के पुतोह कि नैहरा से भाई एलै स्वागत होगा तो बढ़िया से नहीं भेल। ठीक है बाबू, कर ल जा घर में जा, नाश्ता पानी के व्यवस्था कर, हम जाइ छी बरघारा में। होतै। अपन सार जते खुश छली हम ओइसे बेसी तकलीफ अहाँ की के है? ससुर है। पाओ पाओ, एहन ससुर है सार भाई कह कह के हमरा करेजा के खिया देलक। आ हम जे कभी हमर साई है त हमरा गर्दन नहीं तो दोसर चीज कह देती ना। कथी कहती है हमारो? अहाँ के घर वाला कहाँ है? मौसा ने लगा ली बाहर है। हाँ। ए हमर जान, अहाँ से भेंट करऽ लागी हम अइली नदी फाइन। तो यहाँ के प्यारा तकै छली। चल सारा काम भ गेलै, माल जाल के कुट्टी उट्टी काटि के दऽ देलियै, अभी रात के टेंशन खत्म। चलि एलै बुआ माउस लऽ कऽ? हाँ बाबू, माउस तऽ लऽ के चलि एलियो आ कहलियो कि ओकर भाई चलि एलै। हाँ, ओकर भाइयो चलि एलै आ कम से कम 15-20 मिनट आधा घंटा भऽ गेलै तैला। जाइ छी हम तनका। चल ना, तू चला ना। चलो जल्दी चलो। बौआ की के लोग के अपनो भाई के बोले विचार नहीं ठीक रहे, लेकिन ओकर दोस्त भाई भ के एते स्वभाव के आदमी से नहीं पूछा। अच्छा कोई बात नहीं, निक आदमी त आइ त भेंट मुलाकात होबे करते। कतऽ छी मणिपुर वाली? घरे में हल्ला कर ना। मणिपुर वाली। हाँ खस्सी के मांस आनि देलियै। आ भाई से नहीं मिलाबै? मिला देब कि भैया। हाँ देख अइले भाई भेटला। कथी भेल? ई के है? भैया हमर। ये तोरा कथी भऽ गेल रे? कथी भेल अहाँके? रे बौकी। भाई साहेब आ हमर कर्ज बहुत चुकैलिया, हमरे डाक लिया। रे सार भेलौ कथी कैला कान पकड़ के उठ बैठ करे है? ओ भैया एना केला करै छौ? चुप तू। ओ बाबू ई भैया नहीं है एकर। त के है भैया हमर? तू चुप रे कि ना। क्या रे तू दोस्त भैया होइते त तू ओना केला छीन पिटाइ से मिर्गी लागि गेलौ की? तो अपने मुंह से कहू, तो अपने मुंह से कहू एकर के छौ ना साहब। चार चार सा बना देबौ। भैया हमर। बोल बोल सार के। पहिले पूछे दे न दे। ए बो बात कथी कैला हमर बेटा तोरा पर घुसाइयते? यहाँ के बेटा जो रचना पर जो भो गेली पहले हमरा यहाँ के पुतोह के रिलेशन से वे या तो बता दिल कि हमरा माफ कर दियो। बेटा रे तो अपना खाना पैका पहिले एकरा घर से निकाल दे। दुनू एकरा दे। भगा एकरा दुनू के नहीं रखबे, घर में नहीं रखबे। ये बेटा एकरा दुनू के नहीं रख घर में रे। एकरा ले जा भाई साहब, तू हमरा कहला ना चनुरा दे भाई, चनुरा दे। माफ कर दो, माफ कर दो भाई साहब। भी नहीं गलती कर चेदिया के पुतोह देखे तो भाई गेलै। ई तो कहै छलै भाई है भाई, अब ये बलु माउस लावल भाई चले के दोस्त चले केहन निर्लज भ गेलै के नाक निकल तो तू घर में से निकल जा। ये माफ कर दू हमरा, ये ओइ कोरफुटा के वजह पे हम अपन घर द्वार तोड़े पर लागि गेल छली। हमरा नहीं भरोसा करे के चाही ओकरा पर, गोर लगै छियै रे। एक बेरी माफ कर दही, लेकिन माफ कर शर्त पर कि आज दिन से जे एहन सुने में जब मिलो तो सार हम फांसी लटक देब, चिट्ठी लेके धऽ देबो कि तोरा दुनू प्राणी के उधर से मोर लियो सर जेल में जाके पीस दे रे मसाला। ठीक है बाबू ठीक है, तू जे कहै छ से हम करबै। ठीक है अहाँ के हम एक बेर माफ कर रहल छी, ओ एगो शर्त पर कि आज के बाद एहन गलती देखल नहीं अगर हम सुनियो लेली तब बुझ जाए अहाँ के लेल ठीक नहीं होत। ठीक है अब नहीं करबे ना हम। माउस ले जा जाके घर में न टंकी के न बेटा, हम जाइ छी बरघरा में। ठीक है तो हम अभी छी ओनी से।